कर्णके आओर अर्जुनके दुनूके युद्ध जे भेलनि ताहिमे समुच्चा रोम रोम कर्णके बाणसँ अर्जुन बेधके सज्जा धरा देलखिन। सज्जा धरेलाके बाद अर्जुनके किछु घमण्ड आबि गेलै। ओ आबिके भगवानके कहलखिन जे आइ सरकार हम कर्ण बड़ वीर छल, ओकरा समुच्चा देह रोम रोममे बेध देलियै हँ बाण आ सज्जा धरेने छियै। आब ओकर सबटा ओ जे बड्ड भारी रहै दाता, दाता कर्ण जे नाम रहै से आइ समाप्त कए देलियै। भगवान कहलखिन अर्जुनके एगो काज करू तहन आइ दुनू गोटा कर्णके दरबारमे चलू। एहि दुआरे ओ तऽ सज्जा धेने छै तऽ आब उठै बैसैवला तऽ छथि नहि, ठाढ़ होइवला। चलू दुनू गोटा ब्राह्मणके भेष धारण कए कऽ चलू तऽ आइ हुनका जाँच करबै। कृष्ण आओर अर्जुन दुनू गोटा ब्राह्मणके भेष धारण कए कऽ एलखिन हँ कर्णके दरबारमे। कर्ण तऽ सज्जापर सुतल छल। कर्ण जे देखलखिन दुनू ब्राह्मणके ओहि सज्जेपर से एना कऽ प्रणाम केलखिन आ कहलखिन जे बैसियौ। दुनू गोटा बैस गेला। बैसलाके बाद कहलखिन अपने सबके की स्वागत करी, हम तऽ सज्जा धेने छी, आब तऽ हम उठैयोवला ठाढ़ होइवला नहि छी। अपने सबके भोजनके तऽ व्यवस्था करबै, भूखल तऽ ब्राह्मण अहाँ सब नहि रहबै। कहलखिन देखू भोजन हम तखने अहाँके द्वारिपर करब जे हम किछु सुवर्ण दान लै लए एलहुँ हँ, हमरा सुवर्णके जरूरी यऽ। तैँ हम सोचलहुँ जे दाता कर्ण दान करै छथिन सोना, तऽ हुनका ओहिठाम जायब तऽ ओतऽ सोना हमरा भेटत, ओ दान देता। कर्ण तऽ बुझि गेला जे हमरा तऽ उठिके आब नहि छै ठाढ़ भए कऽ दैवला, हम तऽ सुतल छियै, सज्जा पकड़ने छियै। आह, हमरा दाँतमे ठोकल यऽ सोना, उएह हिनका हम दाँतमे सँ उखाड़ि कऽ दए दियै। लेकिन ब्राह्मण देवता अहाँ सब एको रत्ती औगताउ नहि, हम दै छी सुवर्ण। एना कऽ मुँहमे कऽ हाथ देलखिन आ ओ दाँतमे जे सोना ठोकने रहथिन तकरा घीच कऽ कहलखिन अपने सब हैया लिअ सुवर्ण दान। कृष्ण अर्जुन दुनू तऽ ब्राह्मणके भेष धारण कए कऽ गेल रहथिन जाँच करै लए कर्णके ओहिठाम। कहलखिन आँय अपशिष्ट दान आँठि दान हम अहाँसँ लेब, बहुत दरबार छै ततऽसँ जा कऽ हम सुवर्ण दान लए आनब, मुदा अहाँ मुँहमे सँ उखाड़ि कऽ देलहुँ हँ ई दाँतमे आँठि से हम लेब। कहलखिन सरकार अपने सब भाग नहि जइयौ, रुसियौ नहि, भागियौ नहि, अपने सब बैसियौ, हम एकर उपाय करै छी। तहन सज्जेपर सँ स्मरण केलखिन हेँ गंगा महारानीके। गंगा महारानी पातालसँ एके बेर फुटिके आबि गेलखिन कर्णके आगूमे बहि गेलखिन मौका। ओही गंगामे ओ दाँतमे जे सुवर्ण रहै तकरा ओहि सुवर्णके निकालि कऽ गंगामे धोइ कऽ दुनू ब्राह्मणके हाथके देलखिन जे सरकार हैया दान लियौ। तुरत अर्जुन ब्राह्मणके जे भेष धारण कयने रहथिन आ कृष्ण से तुरत अर्जुन आओर कृष्णके रूप धारण कए कऽ कहलखिन धन्य छी दाता कर्ण, धन्य छी। सज्जापर पड़ल तखन अहाँ ब्राह्मणके नहि जाय देलियै आओर गंगाके आवाहन कए कऽ गंगामे जलके धोइ कऽ सुवर्णके तहन हमरा दान देलहुँ। चारू युगमे अहाँ सनक दाता कर्ण ने केओ भेलै आ ने दाता कर्ण केओ दोसर हेतै। बोल प्रेम से दुर्गा भगवती की जय।